एई सबु डब्बा पैकेट भितर एते निशा अछि जहा बोध हुए संबलपुर को ही बेहोश करि पकाइब। एते परिमाणर एबे जबत होइछि कफ सिरप। संबलपुर पुलिस को मिली बड़ सफलता। संबलपुर पुलिस बड़ धरणर आंतर जिला बेआईन कफ सिरप रैकेट को ठाब करिबारे सफल होइछि। ए मामला रे संबलपुर पुलिस तीनोटी जिलार 26 जन अभियुक्तों को गिरफ्त करी कोर्ट चालान करितवा बेले सेमानक पाखरु 10,800 बोतल बेआईन कफ सिरप जब्त होइछि। देखंतु गत काली सदर पुलिस स्टेशन रे 78 केस नंबर होइछि एनडीपीएस एक्ट रे। ताके हिसाब रु गुटे ट्रक रे कफ सिरप आस्थिला से कलकत्ता रु हुगली डिस्ट्रिक्ट रु आसीबार ताकर प्लानिंग थिला। ताकर मेन उद्देश्य थिला कि जे होली रे से माने कंजप्शन करिवे। से माने जानिथिबे कि इलेक्शन ता आरंभ होई जाइछंती। इलेक्शन शेड्यूल आसिला परे अनाउंसमेंट परे तो से माने जानुछंती सबु स्टेट रे से माने पुलिस नाका स्टार्ट हो जाइछि। ताकर प्लानिंग थिला से आगु सबु जगह आसी के से स्टॉक टा करि देबे। होली उत्सव रे से किछि जिंस को कंज्यूम करिवे तापरे से ताको अन्य बारे इलेक्शन टाइम भी ताको यूज करि पारबे। सेति पय संबलपुर डिस्ट्रिक्ट पुलिस टीम टा से केस को ब्रेक करिछि। ताके भीतर 3टा डिस्ट्रिक्ट रे लोक शामिल अछंती संबलपुर बरगढ़ एंड सोनपुर डिस्ट्रिक्ट रे। से गुटे केस से टोटल 26 एक्यूज्ड आमे अरेस्ट करिछु। 45 पैकेट टा आमे कफ सिरप रे से सीजैछि। ताके भीतर पाखापाखि 10,800 बोतल। या सहित अभियुक्त मानक ठारू 11टी मोबाइल फोन, गोटे ट्रक, गोटे महिंद्रा बोलेरो, 2टी ऑटो रिक्शा, गोटे टीवीएस स्कूटी, गोटे बुलेट सह नगद 20,000 टंका जब्त करिछि पुलिस। विशिष्ट एक सूत्ररू सूचना पाई संबलपुर जिला सदर थाना अंतर्गत पड़िया बहाल अंचलर नीलडुंगरी निकटरू ए विपुल परिमाणर बेआईन कफ सिरप जब्त होइछि। ए सब कफ सिरप को पश्चिम बंगर डांकुनी हुगुली जिल्लारू किणा जाई संबलपुर कोणा जाउथला। आगामी होली और निर्वाचन समय निशाग्रस्त युवक मानू यह कफ सिरप चढ़ा दर में बिक्री करने योजना करते अभियुक्त। ते अभियुक्त माने समस्ते संबलपुर बरगढ़ सुवर्णपुर जिला होइतबा नि सूचना रही। ताका पाखरु 11टा मोबाइल फोन सीज होइछि। 6 व्हीकल सीज होइछि। ता भीतर गुटे ट्रक, गुटे बोलेरो, 2टा ऑटो रिक्शा, गुटे स्कूटी, 1 बुलेट 21,020 टंका सीज होइछि। ताकतरु गुटे पॉकेट डायरी सीज होइछि। ताकतरु हमें समस्त नेटवर्क को जाना पड़िले कि तांकर केमती से आसुथिले, केमती से स्टॉक करथिले, केते लोगों को से डिस्ट्रीब्यूट करथिले। से हिसाब रे हमें टोटल 26 एक्यूज को आज ही अरेस्ट करिछो। ता भीतर आपन हम जेमती कहिथिले बरगढ़ संबलपुर सोनपुर डिस्ट्रिक्ट लोक अछंती। बहुत गुडे लोक एमती अछंती जा पाखरे ऑलरेडी आगु ही से रिलेटेड बहुत गुडा केस अछि। जेमती सुशांत नाग बरगढ़ टाउन रे जो अछन ताक नाम 4टा केस अछि। मनीष साहू ताक 9टा केस अछि। से में एंटापल्ली पुलिस स्टेशन रे सुमन रणबीड़ा ताक नाम 4टा केस अछि। श्याम तांडी ताक 8टा केस अछि। संत कीर्तन मुंडा ताक नाम रे अब्दुल कालिम ताक नाम रे। तो मैक्सिमम एक्यूज्ड अछि ऑलरेडी से एस्टेब्लिश्ड कफ सिरप व्यापार समय साली पे रहउजंती। ताकतुरो में सोसाइटी को बहुत नुकसान होछि। यंग पिला मन को भी से माने बहुत टार्गेट करके रखुचंती। आपण देखंतु हम दुर्गा पूजा समय रे भी 30टा 35टा लोक फॉरवर्ड करथिले। ता भितर किछि बेल आसी कि पुनः ही से काम रे से पुन लागि जायछि। धरा पड़िथिबा केतेक अभियुक्त मानक नारे पूर्वरु मध्य एकाधिक मामला थिबा एसपी मुकेश भामु सूचना दिचंती। प्रथमे केतेक अभियुक्तों को पड़िया बहाल नील डुंगुरी अंचलरू गिरफ्त करबा परे सेमानकु पचराउचरा करा जिबारु ए मामला लिंक रे मोट 26 जन अभियुक्तों को गिरफ्त करा जितला। अभियुक्त मानक ठारू एक पॉकेट डायरी मध्य जब्त करछि पुलिस। आ पॉकेट डायरी रे आहुरी मध्य कफ सिरप चोरा चालाणकारी ना थिबा सूचना मिलिछि। संबलपुर मानस साहू रिपोर्ट प्रतिनिधि।